प्रणाम, स्वागत अछि अपने लोकनिक मिथिला 24/7 में। हम अनिल झा उपस्थित छी किछु टटका रोचगर खबर के संग। आजुक पहिल खबर आयल हम मधेपुर प्रखंड भेजा गाम से, जाहिठाम एकटा शादीशुदा 20 वर्षीय विवाहित के संग अवैध व्यवहार आ छेड़खानी एवं पति के संग मारिपीट के मामला सामने आयल हँ। एतबे नहि, एहि मामला के लऽ के गांव में पंचायत सेहो राखल गेल हँ, जाहिठाम आरोपित युवक के पंचक सामने में गाली गलौज केलथि, मुदा किछु ग्रामीण सहयोग से युवक के पुलिसक हवाले कऽ देल गेल अछि। सूत्र से पता चलल हँ कि आरोपित युवकक नाम उमाकांत कुमार अछि। संगहि मधेपुर प्रखंड के रहुआ संग्राम गाम में सेहो एकटा मार्मिक घटना जानकारी भेटल हँ। शनि दिनक राति लगभग 1:30 बजे आगिलगी के कारण दूटा घर संगहि करीब 1.5 लाखक संपत्तिक आगिक भेंट चढ़ि गेल। संगहि एकटा मवेशी ओहिमे सेहो मृत्यु भेल एवं दूटा मवेशी झुलसै के कारण जख्मी भेल। एहि घटनाक जानकारी प्राप्त भेला के बाद रवि दिन जदयू के वरिष्ठ नेता ज्योति झा, बोलबम झा, पूर्व मुखिया कमलाकांत झा, नारायण कुमार झा संगहि और किछु विशेष व्यक्ति घटनास्थल पर पहुँच के निरीक्षण केलथि आ जांचक निर्देश राजस्व कर्मचारी के सेहो देलथि। एकटा खबर घोंघरडिया से सेहो आयल हँ, जाहिठाम 8म दिन से स्वास्थ्य कर्मीक हड़ताल सुचारू रूप से जारी अछि, जाहिठाम अध्यक्ष शंभु नारायण जी के अध्यक्षता में भेल विरोध के समर्थन में प्रखंड मंत्री उपेंद्र यादव, एएनएम लक्ष्मी कुमारी, भोला साहू, लक्ष्मीकांत झा, आशा संगीता झा संगहि और कुछ व्यक्ति विशेष मौजूद छलाह। ओहिठाम आंदोलन के और तेज कऽ के कार्य बहिष्कार प्रदर्शन कयल गेल। एकटा खबर लोकही सँ आयल हँ जे अपहरण कांड सँ जुड़ल अछि। सूत्रक जानकारी सँ पता चलल जे लोकही के लालू सजाय के पुलिस अपन गिरफ्त में लऽ के न्यायिक हिरासत में भेज देलथि, जकर जानकारी थानाध्यक्ष अरविंद कुमार अपने देलथि। कहलथि जे अभियुक्तक तलाश अपहरण कांडक मामला में बहुतो दिनों से छलनि और किछु मामलाक आरोपी के छापामारी जोर शोर से जारी अछि। संगहि झंझारपुर से एकटा खबर आयल हँ, रवि दिन एकटा नाबालिग चोर चोरी करैत पकड़ायल गेल। भोर करीब 10 बजे सब्जी किने के दौरान 62 वर्षीय पीताम्बर राय के जेबी से एकटा संदिग्ध युवक पैसा निकालि के भागे छलाह, मुदा स्थानीय लोकक मदद से ओ धरायल गेल। छानबीनक दौरान युवक के जेब से औरो चोरी के सामान बरामद भेल। सूत्रक जानकारी से पता चलल जे आरोपी युवक उत्तर प्रदेश के ललितपुर जिला थाना महरौली सिंहपुर ग्राम के निवासी बादल सिंह के पुत्र सतपाल सिंह छलाह। आरोपी के नाबालिग छल, ताहि लेल आरोपी के बाल सुधार गृह में भेजल गेल। कोरोना से ग्रसित दूटा रोगी के उपचार दरभंगा के डीएमसीएच अस्पताल में होइत दौरान दुनू रोगी फरार भ गेल। एहि घटना से बिहार स्वास्थ्य विभागक लापरवाहीक सौंसे चर्चा भ रहल अछि। दुनू फरार मरीज दुबई से आयल छलाह। फिलहाल दुनू रोगीक छानबीन जारी अछि आ कोरोना वार्ड के बाहर पुलिसक निगरानी बढ़ा देल गेल अछि। आजुक खबर के संग हम अनिल झा विदा लऽ रहल छी। फेर काल्हि इएह समय में अपने लोकनिक समक्ष किछु नव टटका खबर के संग उपस्थित रहब। ताबत तक के लेल धन्यवाद। और हाँ, जे एखन तक एहि चैनल के सब्सक्राइब नहीं केलहुँ हँ, सबसँ आग्रह जे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी और जे सुझाव हुआ कमेंट बॉक्स में जाके कमेंट करी और शेयर के नहीं बिसरी। अगर अहूँ तक कोनो न्यूज यऽ तो कमेंट बॉक्स में लिखू या हमारे व्हाट्सएप नंबर पर भेजू। ओहि न्यूज के मिथिला न्यूज 24/7 के माध्यम से प्रसारित कयल जायत। धन्यवाद।